नमस्कार, प्रणाम। हम विकास झा अपने सब गोटेके नमस्कार करै छी, प्रणाम करै छी। आइ हमरा बहुत खुशी भऽ रहल अइ कि मिथिला लोक फाउंडेशन हमरा अपन ब्रांड एम्बेसडर बनेला है आ हम अपन कर्तव्यके पूरा निर्वाह करब जे हिनकर जे मैसेज छनि ओ अहाँ सब लग केना पहुँचाबी। मिथिला लोकक मुख्य उद्देश्य ई छै कि हमर सबके सामाजिक, आर्थिक आ सांस्कृतिक विकास केना हुए आ संस्थाके एहि उद्देश्यके हम अहाँ सब तक पहुँचायब। मिथिला लोक हमरा माध्यमसँ जतेक हमरा चाहऽवला, चूँकि हम एकटा गायक, कलाकार आ अभिनेता सेहो छी, तऽ जतेक युवा वर्ग या जे वर्ग हमरा चाहै छथि हुनका तक हम ई मैसेज पहुँचेबै। अखन फिलहाल मिथिला लोकक जे अभियान अइ कि हमर सबके जे कल्चरल आइडेंटिटी अइ पाग, ओकरा केना बचायल जाय। पाग बचाओ अभियान मतलब अपन आइडेंटिटी बचाओ। पाग मीन्स मिथिलांचलक लोकके लोक केना चिन्हतै पागसँ। अहाँ कोट पहिर लिअ, अहाँ पैंट पहिर लिअ, टाई लगा लिअ, मुदा जँ अहाँ पाग पहिर लै छी तऽ केओ बुझि जायत जे ई मैथिल छथि। तऽ एकटा गायक कलाकार होबऽके नाते हम बहुत ठाम जाइ छी तऽ देखलियै जे धीरे धीरे पाग पहिरऽके चलन विलुप्त भऽ रहल छै। तऽ मिथिला लोक एहि पर फोकस कऽ रहल अइ जे ई पाग हमर कल्चरल आइडेंटिटी केना बचय। तऽ हम चाहब, हम अपना माध्यमसँ तऽ प्रचार प्रसार कऽ रहल छी, जतेक हमरा चाहऽवला छी युवा या आर वर्ग जतेक छी सब गोटे एहि चीजके आगाँ बढ़ाउ जे पाग हमसब बेसीसँ बेसी पहिरी। से हमरा कोनो हमरा सबके नीक अवसर होइए ओहिपर तऽ पहिरते छी, ओहुना पागके यूज करी ताकि लोक बुझै जे ई मिथिलाके आइडेंटिटी छै। कि एकटा बात आर कहब जे पाग कोनो एकटा खास जाति वर्गके नहि, पाग सब वर्गक लेल होबाक चाही। कियाकि पाग पहिरा लेल ने कोनो जाति पाति आधार, हम सब मिल कऽ बनाबी अपन एहन व्यवहार। मिथिला लोकके अखन फिलहाल यह उद्देश्य छनि जे पाग हर वर्ग हर जातिके माथ पर शोभे। जे मैथिल छी ओ पाग जरूर पहिरू। धन्यवाद।